भैया। अरे बोल ना, चल फेकना, की प्रॉब्लम छौ? गुटखा खाय के मन करै छै। चल ना। चल। पैसा छौ? हमरा लग नहीं छौ पैसा तैसा। चल ना, बगैर पैसा के पूरे झंझारपुर कीन लेबै। हमरो ना पान खाय के मन है। चल, हमरो बड मन करै छै गुटखा। चल ना फुलमतिया के पान दुकान पर। चल। रास्ता देखूं मैं पान के दुकान में 3:30 बजे। इतना साउंड बॉक्स आर के कोनो जरूरी न छै। फुलमतिया जी। हाँ जी। पान स्पेशल लगाइए। भैया को हम गुटखा खेबो। हाँ। रुको दै छी अपना से छू। हां फेकना। की भैया? अरे गुटखा दिया फुलमतिया। एक मिनट रामलाल। अपने से तोड़ लिया है। ना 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 रामलाल जी आप पान खा लीजिए, ठीक है? आप ये लीजिएगा। ठीक है, देते हैं। चलो रामलाल जी की समाचार कहू, हाल खबर। टका लो, टका लो, पैसा पैसा लो ना। टका कहाँ दिलिए? पैसा? हाँ। दे छे ना पैसा। भाई थोड़े जल लिया, एखन खा के एते छी ना। ठीक छै, और समाचार कहू रामलाल जी की समाचार? मोर रामजन बेहोश भए गेलै। हो भैया, की भेला हो? की भेला तोरा? की भेला हो भैया? ए कथी खा देली पान भैया के? हम नहीं कुछ खिएली बुआ। ए भैया तोरा की भेला? अरे की भेला तोरा हो? के पान में तू कथी खिया देली भैया बेहोश भऽ गेलै? आइ कहाँ कुछ खिएली? ए तू कुछ खियोली भैया के? देखी देखी माथा दादा पीटऽ लगलै भैया। बाप रे बाप, देखा आदमी सबके डॉक्टर के देखी ना। हां की भेला तोरा हो? कथी खिया देलकै हमरा हां भैया? सुना सुना, हां एठी ना हम डॉक्टर लेने आबै छी। जल्दी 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 जा, जल्दी जा भैया, सब ठीक रह। खाना ने करे डॉक्टर लेने आबै छी। जल्दी जल्दी जाओ, देखियो ओ फेकना। ठीक भऽ जाओ भैया। भागि गेलो। आओ अंकल आओ। साहब कहाँ कोई छै? देखियो डॉक्टर साहब। कहाँ कोई छौ? देखियो रामलाल आयल छलै एकटा पान खैला, ओकरा पान देलियै, कहलकै की ने की भए गेलै, तऽ हम कहलियै डॉक्टर लेने आबै छियै। डॉक्टर लग गेलै, अपने भए गेलै। ई बजर खसुआ हमरा ठकि लेलकै डॉक्टर साहब लगैया। तू झूठ बाजै छ की? नहि यौ डॉक्टर साहब, हम मरि जा कहै छी, हम सच्चे बाजै छी। कहाँ छौ? उ ठकि लेलकै बजर खसुआ। आब जे दोसर दिन एतै ने आ मूड़ आ बियाज दुनू जोड़ि के नहि टका हम लेलियै तऽ फेर की कहलकै, हमर टको लए लेलकै, टको नहि देलकै पान खेलकै तऽ की करबै। देखियौ चलि गेलै आब, चलू। तू तऽ हमरो समय बर्बाद केला हैं। डॉक्टर साहब हम की करबै, हम तऽ कहलियै बेहोश भए गेलियै अहाँके बोलबै लए, ताबे भागि गेलै। तऽ हमरो समय एते देर नहि बर्बाद नहि, समय बर्बाद नहि करब, एतै तऽ ने दोसर दिन एलै ने मूड़ बियाज ओकर हम परछा लेलियै तऽ फेर की कहलकै हमरा फुलमतिया नाम बजर खसुआ। देखली फेकना? हाँ भैया। खानो खा लेलिए, तू गुटको खा लेली आ एहन रोल न कर लिए, छोड़ियो फरार भए गेलै दोकान पर से। जे कोई नहि करै छै कमाल ओ करे रामलाल। ओ वेरी गुड। आ दोसर दिना अगर छोड़ी कहते पैसा, कहबै गे तोरे भरोसा हम बैठल रहतियै। हम गेलियै डॉक्टर लग, 500 टका फीस लगलै, उनटले 500 टका ओकरा से मांगबै। ठीक। अरे भैया तोहर दिमाग के तो जोरे नहीं के छै। बुधियारी फेकना, हमरा मरे के बाद तोरे स्थाने तो फेकना। गे भैया हम लो लेबै स्थान तोहर। फेकना, तू खाली गुटखा खाइत रह, हमर सेवा करैत रह। ठीक है मालिक। और करबी रामलाल के सेवा? हाँ मालिक। ए पापी तू नेवा। ए जय जय भऽ जेतै। चल।